अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। पाकिस्तान में आतंकक विरोध में चलायल गेल ऑपरेशन सिंदूर पर कांग्रेस द्वारा उठाओल गेल प्रश्न पर भाजपा नेता मुख्तार अब्बास नकवी कांग्रेस पार्टी के आलोचना कयलनि। हुनकर कहब अछि जे एहन प्रश्न कांग्रेसक आदत बनि गेल अछि। ओ कहलनि कि कांग्रेस कंट्री के विक्ट्री पर कंफ्यूजन केमिस्ट्री पैदा कय कोनो प्रकारक राजनीतिक लाभ लेबाक प्रयास कऽ रहल अछि। जस्टिस बी आर गवई बुध दिन भारतक 52वां मुख्य न्यायाधीशक रूप में शपथ लेलनि। प्रधानमंत्री Narendra Modi justice B R Gavai के बधाई देलनि आ हुनका कार्यकालक लेल शुभकामना सेहो देलनि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप सऊदी अरब में भारत आ पाकिस्तानक बीच संघर्ष विरामक मध्यस्थता करबाक श्रेय एक बेर फेर लेलनि। एहि पर कांग्रेस विवादास्पद टिप्पणी कयलक आ कहलक जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ विदेश मंत्री एस जयशंकर के एहि बारे में जानबाक चाही जे की ओ अमेरिका के दबाव में देशक सुरक्षा हित के गिरवी राखि देलनि। बिहार विधानसभा में विपक्षक नेता तेजस्वी यादव बुध दिन जहानाबाद पहुंचला। ओ लोदीपुर गांव पहुंच के आईटीबीपी के शहीद जवान सौरभ कुमार यादव के परिवार सं भेंट कयलनि आ सांत्वना देलनि। ओ कहलनि, हम तऽ चाहै छी जे पाकिस्तान में तिरंगा यात्रा निकले। पाकिस्तान बुध दिन पंजाब में अटारी वाघा सीमा के माध्यम से 23 अप्रैल के पकड़ल गेल बीएसएफ जवान पूनम साव के भारत के सुपुर्द कर देलक। कांस्टेबल के पाकिस्तान रेंजर्स काल्हि भोर 10:30 बजे सीमा सुरक्षा बल के सुपुर्द केलक। बिहारक कतेको जिला में गर्मी से राहत भेटै के संभावना अछि। मौसम विभाग कोसी, सीमांचल, मिथिला, तिरहुत, चंपारण आ अंग प्रदेशक बहुतो जिला में तेज हवा, वज्रपात आ गरजक संग हल्का बरखाक लेल येलो अलर्ट जारी कयलक अछि। मौसम विभागक अनुसार 14 आ 15 मई के बिहारक कतेको जिला में हल्का बरखा अलर्ट जारी कयल गेल अछि। जेएनयू द्वारा तुर्की के विश्वविद्यालयक संग समझौता स्थगित। जेएनयू कहलक, हम राष्ट्रक संग ठाढ़ छी। करीब दशकक बाद कोशीक पवित्र भूमि भारती मंडन आ संत लक्ष्मीनाथ गोसाई आ बाबा कारू खिरहरक भूमि पर एकटा विशेष कार्यक्रम में बिहारक माननीय राज्यपाल पहुंचे जा रहल छथि। नगर निगम क्षेत्र अंतर्गत पटुआहा स्थित ईस्ट एंड वेस्ट शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालय में आयोजित रेडियो ईस्ट एंड वेस्ट 88.4 FM के नियमित प्रसारण केर उद्घाटन लेल बिहारक माननीय राज्यपाल आरिफ मोहम्मद खान आइ सहरसा पहुंचा जा रहल छथि। बिहारक दरभंगा जिलाक बहेड़ी प्रखंड स्थित वनडिहुली गाम में मंगल दिन राति लोरिक महोत्सव केर समापन कार्यक्रम में भाग लेबय लेल विपक्षी नेता तेजस्वी यादव आयल छलथि। लोरिक धाम में पूजा के बाद सभा के संबोधित करैत केंद्र आ राज्य सरकार पर कड़ा हमला कयलनि। ओ कहलनि कि जखन कखनो देश में संकट अबैत अछि त पूरा भारत एकजुट भ जाइत अछि, मुदा एहि पर किछु लोक राजनीति करैत छथि। ई अफसोसक बात अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।